आइ जे है हरि अथी गाय पूजा छथि, अभी तक नहीं एलै है। ए राजा छै रे, रे राजा रे, बबलुओ नहीं एलै अभी तक। रे बबलू छै रे, देखी रे डोरी उरी खरीद के लावे के है, आ तोरा नहीं एलै अभी तक। एलै रे? तोरा सबके भोरे कहलियौ की पूजा पाठ है गाय के, हम ही सब चीज करियो। नहीं नहीं, बोला ना कथी करे के है। अरे जाके तू दुनू आदमी हाँ। पिंटू सा है ना, पिंटू, पिंटू रा बुलबुल। हाँ। हाँ, ओकरा यहाँ से रस्सी लिए है। हाँ। हाँ भाई जी। ए बबलू। हाँ। रे लई ले। कथी? रे कहलियो तोरा काहे रात में कहलियो रहा ना। कथी कहलू रहा? रे गाय पूजा है। ओ गौ पूजा है यार। हाँ, हम तो राजा के नहाइते आ तू हाँ, जो हाँ। खन्नामा दुकान में उ जे हो रास्ता पर, हाँ। ओमे डोरी टोरी बेचे है गाय के। हाँ। ए राजा तू रंग तंग ले लिए तेहन के। हाँ। आ बबलू जे है उ जाके ए रस्सी जे ले लेके है। ए रुक ले तू। आ घंटी हो। आ, हाँ, घंटी एगो लेके है। ठीक है, लेके आबै छी। आ ठीक है, बाजार से खरीद के लेने आबै छियो। अपने गांव में है। हाँ तो ठीक है, ओई उमरे कत्ता जाके। चौक पर। हाँ, उमरे से ना? लेने आबै छी खरीद जे के। ओ हुआ पर से तू लिए ही है। हाँ। आ तू गाय के रंगो के है। हम रंग दै तू छियै। ताले तू साफ उफ कर ले, आ गाय के रंग हम रस्सी लेके आबै छियो। ठीक है, तू जो ताले हम सानी लगवावे छियो। ठीक है, आबै तू छियो रस्सी लेके। साफ उफ कर एकरा, हम कनी अथी लेके। हाँ ठीक है ना, ई सब जे है सब खखोर के रे भाई साहब। हाँ ई सब सब लेके हम आवे छियो। ठीक है, हाँ ठीक से करिए, कनी पानी तानी। हाँ, मार दे। हाँ सब कर लिए। सब कर दै छियै। ए भूलिए ना गाय के रंग हो के है। नहीं नहीं, सब कर दै आ, छियै। अथी करे के हरिए सब हटा दै छियै। ठीक है। हाँ। हम जाइ छियो, हम आवे छियो। ठीक है। ठीक है। एते कचरा भऽ गेलै दीपावली के, सब हिये पर जमा कऽ के रखने छलै। आ ई हम फेके लए कहाँ जाउ? नगर निगम वाला आइ आइबो नहि करलै हन। माथा के खराब कर एते कहीं कचरा रहलै है, कहाँ जइयै हम फेके ला? जाइ छै उधर धऽ दै छै रोडे पर ने ओतऽ। हाँ, आहा। राजा। हाँ, हाँ। आहा, रे बबलू आइलौ रे। हाँ ये है रे, कखनी ओकरा भेजलिए हम फिर जो रस्सी लिया अभी तक नहीं एलै है। नहैले गाय के तू? नहीं, नहा दै छी। हाँ? कचरा साफ तू जे गाय के नहीं नहैले है। अच्छा एकरा फेंक के। ओ की भेलो? रे तोरा हम या ले लियो, ये देखो तू नहीं या। देखी। रंग ले लियो, घंटी ले लियो, रे सब कुछ ले लियो। भोरे गेले है, 11 बजे है। दुकान पर भीड़ छले तो हम भीड़ छले। रे तोरा सबके कामे करे के मन नहीं हवे। और लोग भीड़ एते कुछ कर। बता बता राजा इतने साफ कर देलकै। ई रंग पकड़ा। हाँ रंग जे है ओकरा गाय के जे है ना बाल्टी ला तो रे। हाँ। आ ई रे घंटी आ। ओ ई घंटी। आहा। हां ई घंटी घंटी है, ला इधर। एकरा दहु ना। हाँ। आ ई ई रुक जो। ई मुंह वाला भेलो, मुंह में जे लगावे है से भेलो। केना लगतै एना रे मुंह में? गाय के नहीं लगाबू कि हमरा लगाबे त केना लगतै? आ ई भगलो गर्दन में के। ई गर्दन में एना केना फंसेबै में? ए छोटका गर्दन है। हां तो वही हिसाब से ना आवे। हाँ? आय रे ई जे हौ। अला ई रस्सी ला। हाँ, बाल्टी हाँ। ला। कोन हौ रे? अब भगलो 550 के। बाप रे। 550 के आय भगलो। रे अला तू 550 के ले। हाँ, 550 के। 250 में दै चलो छलै। दुकान वाला चलो पूछ ला। मालूम नहीं है परब में महंगा दै है। अच्छा चल सामान तो तहन के लिए परब में महंगा दै है। हाँ। ठीक है, हाँ, सामान सामान तो लिए रे है। एकरा जे है पकड़ कन। ई हमरा नहीं बाने आबे, एकरा कहूं बाने दे। हम रहन दै छियै। ए राजा हाँ। तू जे है बबलू साथे रंग घोर ले। हाँ, हाँ। ठीक है ना? आ ई जे है ई केना फसाबे ई? रे ई नहीं, ई गर्दन में फंसावे के है पहले। गर्दन में पहनावे के फसावे के नहीं पहनावे हाँ के। पहनावे के गर्दन में। हाँ। तू कनी बाल्टी ले। ई में कथी ला दियो? बउआ के बोला एगो के, छोटका बउआ के बोला। कनी पानी ले जा बुआ। ए बउआ कनी पानी लेने आवा। पानी लेने आवा बंदूक, पानी लेने आवा। आइयो। हाँ। कतऽ से आबै छी? गेल छली वन घास काटेला। यो मर्दाबा। हाँ। ई बेलचा लेके आ झाड़ू लेके अहाँ घास काटे गेल छलियै या? हैप्पी मॉडल चल रहे है, न्यू मॉडल घास काटे के। ठीक है, जाओ, तो हम अहाँ से हम की मुँह लगा। हाँ, ये अभी नया मॉडल। जाओ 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 जाओ, तखने जल्दी जाओ। हाँ हाँ, जाओ। बाप रे, रो कत्ता से लैले है सब रे? भैया, उ कोठला नहीं चलो। हाँ हो। हुए से ले लियो है। बोलो नहीं ना? नहीं ना। अपने खेती में से ले हाँ, लियो? हाँ, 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 हाँ। अच्छा अच्छा अच्छा, ठीक है। ई जे है ना, हाँ। आब जे है दियौ घास अथी के अगरबत्ती लइयौ। खाय से पहले अगरबत्ती अगरबत्ती ले लियौ। लावा फंडूस, अगरबत्ती लावा। आ ई जे है गाय के सब आदमी अगरबत्ती देखावे छियै। जय गाय महाराजा शोभे सुंदर, जय गाय महाराजा। सब दिन दूध दिया 20 लीटर, 10 लीटर हम पी जेबो, 5 लीटर बांटबो। जय गाय महाराजा। ए राजा, हाँ, हम जाए। कनी अगर हाँ घर जाए के है। ठीक है फंडूस, हम जाए। एकरा कनी गाड़ दियो। आ ई जे है हम सानी लगा। रुक ना राजा, कनी पकड़ा हाथ, कनी एमे उछले के है। आ चच्चे, ए, जा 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 एगो ओ भारी। हो, आराम से उठाव ना हो। धीरे धीरे धीरे। ए नहीं होय है हो, हम उठा के। ओहो। हम नहीं होय है, हम ओ। भारी है। हाँ, आ आ हम जाइयो। हाँ बउआ रे। हाँ। आप जा हुआ पर धान के खेती में। हाँ हाँ। देख लेबू। ठीक है, हम जाइ छियो तऽ। आ फंटूस, हाँ। कनी पानी तानी मार दहू, ठीक है ना? हाँ। सब चीज हो गेलै है। ई पानी ओहिमे धऽ दियौ बाल्टी में। हम कनी भूख लगल है, जाइ छी खाय ला हम। ठीक ठीक। ठीक है, आ जल्दी से आबे के है, ठीक है? हम चलली। यहाँ पर पानी बढ़िया से दै के है। हम खाय ला जेबै आब। कनी खेबै दालि भात तरुआ, और साँझ में तो 10 लीटर दूध पीबे करबै। आ मालिक के कहबै कि 5 लीटर दूध देलको। बाप रे,